सासुरसँ आयल हँ 4 दिन पर मे, हँ, मुँह फुलेने थुथना लटकेने, हँ, आ तखन हमरा की कहै छै जे अहीं दुआरे हमर बहु ओतऽ नैहर उगर नहि यऽ, हमरा बँटवारा कऽ दिअ। सएह तऽ कथीके बँटवारा? हँ, घर बनलै तऽ एकटा रुपैआ देने रहै? एते दिनसँ कमेली, कमा कमा कऽ अहाँ खुएलियै, बियाह दान करा देलियै, आ एहन एलै सुलक्षणा जे कहै छै बँटवारा। हँ, तऽ आबै छै तऽ हम कहि दै छियै ने, कोनो बँटवारा नहि हेतै। हँ, ठीक छै। एहन एकरे होय बँटवारा चाही? भेल भायसँ बात। कथी कहलक भैया? कहलक कोनो बँटवारा नहि हेतै। कथी नहि होते? माने एते दिन से हम इंतजार करिए? कथी के इंतजार? अहाँके कथी लगे, हमर कनिया नैहरे में रहे? कनिया नैहरे में रहत? अहाँ 4 दिन सासुर गेलहुँ, अहाँके सास ससुर कान तऽ सब बुझै छी, सब बुझै छी अहाँ सबके खेला। सब की खेला बुझै छी? आ कनिया तऽ आयल 6 महीना रहबै टिकल? हाँ, 6 महीना, हाँ, पर तऽ मास पर अथी के लिए तऽ अलग कऽ दियौ ने, अलग हो, अभिये बंटवारा होतै, अभिये हमर कनिया चलि आयत। घर जे बनेली तऽ ने रहियै दूटा रुपैआ? ऐ, हमरा बाप के समय के बनल, कथी बुझै कथी छी? के बाप के समय छी जे अहाँ रहियै जनमल जे बाप के समय मे रोकल तऽ छी? कथी हमर माने घर में हिस्सा नहि कहै छी, हिस्सा नहि है? कोनो हिस्सा नहि। माने जे हमरा भाय एखन से कमेलक खुएलक तकर हिस्सा छै। तऽ सबके हक होइए ने छोट भाई के खियाबे के? छोट भाई के होइ छै तखन जखन नहि छोट हमर छोट एहिमे जकाँ बाप के रहै हमर छै। हिस्सा नहि है, बाप जखन नहि छोट लगेने छै। छोट जकाँ रहै छै, भैये अहाँ कमा के छोट लगेने रहतै, अहाँ जे छोट रहतै तकर कोनो कहियो ना कि हिस्सा नहि। बेईमानी के अहाँ सबके तकर नियत कोनो हो गेल हिस्सा नहि। नहि हँ? देबै, नियत हो गेल खराब अहाँके भैया बहु के। बड़ पदमीनी, अहाँके सास ससुर बड़ पदमीनी। फेर अहाँ कहि दै छै हमरा सास पे नहि जाओ। सएह तऽ कहै छी, अहाँके सास ससुर अखन अपन माय बाप भऽ गेल, भाय भाउज भऽ गेल सोहदर। 4 दिन भऽ गेल हमरा अयला, बंटवारा करियौ। बंटवारा नहि है, ठीक छै? बहु के आने के राखै लिए तऽ राखू ओहि वाला दलान परका घरमे। नहि, ठीक हम छै झोपड़ी में ने? रह, हमर तहन बाप की? झोपड़ी में, अहाँ तहन रहियौ की? ईटा हँ, वाला। तऽ रहब नहि ईटा वाला मे? देने छियै कए गो ईटा के दाम? हँ, देने तऽ ई छियै? हँ, हमरो सएह होतै। तऽ आधा कए लेब, गो ईटा आधा। के दाम देने छियै? कथी पर आधा आधा से कहू ने? नहि तऽ हँ, बियाह कऽ देलहुँ, दान कऽ देलहुँ, सबटा हमरा हँ, तऽ खर्चा सबके दिअ जोड़ सबके कऽ। हक सबटा होय खर्चा करे। दिअ जोड़ कऽ, कथी के किया नहि तऽ कथी के हम हक? नहि जानू। हँ? भैया कैसा है? पप्पा नहि केलकै शादी? तऽ पापा केने रहै ने, पापा जन्म देने रहै भैया के, अहाँके अहाँ तऽ केना हँ, तऽ नहि भेल? हम सुन, हमर हँ? बंटवारा करियौ। कथी के बंटवारा? कोनो बंटवारा नहि हेतै। तऽ चाहे कथी घूम घीच कऽ अहाँ सब नहि मरि हमर जायब दिन तैयो ने कोनो बंटवारा नहि करो जिंदगी भर। हँ? हमर घरवाली कोनो कथी बंटवारा लगे नहि हेतै। नहीं रे मेरा अहाँके है बहु हम आइ नहि के आयल हँ, से अहाँके बहु कान भरैया हे, बहु नहि ए, काज देत। हमर सुनऽ का ने, बहु कान नहि बहु भरे। नहि हमेशा आब कान हमरा भरे। बुद्धि खुलल हँ। बुद्धि खुलल हँ, बुद्धि। एते दिन तऽ हमरा मन, हँ, तऽ एते दिन तऽ सोचै छलियै कि छोड़ा के हम जमीन है हड़प के रखब। तखन ने बुद्धि खुजल छै, तखन नहि समझ छलै तब ने। हँ, नहि समझ छलै तें दुआरे दोसर के खाउ, तखन समझ तऽ छल, हमर हिसाब तखन बंटवारा समझ छल कर। अहाँके। नहि करबै तऽ जाइ छु हम लोक सबके कहै। बजेने आउ ने, बजेने आउ। कोन लोक अहाँ बजबै छै? कोन लोक एना अहाँ एना नहि अहाँ माने वाला छी। बहुत बजेने हो गेल आउ ने। प्रेम से बहुत हमहूँ बोलली। ये कहै छियै मनसा के फोन हाँ, कऽ कऽ। फोन कऽ दियौ, मनसा जाइ कहै छै, छौ। गाँव आ आ तखन एकरा हँ, तऽ जाइ छु मुखिया सरपंच के कहै लेल केना नहि अहाँ फोन अथी कर बंटवारा मुखिया सरपंच के बजे।